देख में तोला मल्ला आइ 6 महीना नहीं भेलो, आ बाबू दोचल बियाह कऽ के गोल में बैठा देलकै। देख की कैलहन छौ बाबू, तू जते हमरा प्याल दुलाल कने चली ओते ही नहीं कह सकैया, कहियो नहीं कह सकैया। हमरा अखनो उ दिन याद या जे कटोली में लऽ कऽ खाना तू हमरा बैठा कऽ खुआबै छलै। अखनो उ दिन याद या, अखनो उ दिन याद या। मैं जन के प्यार दुलाल है दुनिया में कोई नहीं कह सकैया, कोई नहीं कह सकैया। आइ तक तऽ हमरा बाबूजी कहियो पढ़ियो लिखियो ला नहीं कहलक। अही जे दोजल बियाह कऽ के आनलक घर में, ई हमरा कहियो पला सकैया, कहियो नहीं पला सकैया। मैं एगो तुया चला जे हमरा पढ़ाई के बारे में सोचे चला, हर दिन छपना देखत रहे चला, हर दिन छपना देखत रहे चला। हमर गेलियै पढ़ि के। हमर बेटा चलि एलै। हाँ, मैं हम पढ़ि के चलि एलियै, हम बहुते पढ़लियै स्कूल में। बेटा खूब मन दिला के पढ़ा, एक दिन हमर नाम रोशन करिया। हाँ, मैं हम तो नाम रोशन करबो। पकड़ैया नहीं देबो तोरा, पकड़ैया नहीं, पकड़ा खाली पकड़ै नहीं देबो, पकड़ै नहीं देबो। चुप पिटली रे, चुप पिटली रे चला रे बाप रे, रे की भेलो रे, रे की भेलो? चोट लगल रे। देखी देखी कत तोरा चोट लगल, कोची बिसा चोट लग गया रे, कना चोट लगा देला, कनो नहीं दौड़ा है। तू किया लबा ले चली, टांग में चोट लग गेल हमरा। देखी तोरा के लगा चोट, कचरा खाई लागी, तू नहीं खाई चली आए। मैं अमल ए चिलिया चमच गेल हमरा, कोना चटने लगल, कोना चटने लगल? तू हम हमरा मजाक केलियै। झूठ बोलै छी। हम नहीं पकड़े, नहीं पकड़े तोरा, नहीं पकड़े तोरा। पहिले बौआ चूना लाल, किया बैठ के कान रहल छ? आब तोरा काने के कोनो जरूरत नहीं छै। तोरा लेल लवकी मम्मी आनि देलिया। जा घर में जा, खाना बनेने छै, खाना खा लिया। ओहिमे काने के कोन बात छै? ओ मम्मी तोरा पहिलको मम्मी से ज्यादा प्यार करते। हाँ, हम चौक पर जाइ छिया आ तोरा लेल चॉकलेट आनि दै छिया। चॉकलेट हमर बेटा के नीक लगै छै ना? जा जा, हम चौक पर से आबै छी। जा। हम आबै छी चौक पर से चॉकलेट लेने। तोरा बाप के नौकर छै जे हम बना के खियाबै? अपने बनैली हन आ ई अपने खाइ छी, जे मन होतै रंग बिरंग के चीज तरुआ बघरुआ बनबै आ खबै अपने। भरि पेट भरि खा लै छै आ खा के आराम से सुति रहबै घरमे। आ ककरो छुआ देबै आ खा देबै, सौतिन बेटा के हम देबै खाय लागी, बज्जर नहि खसा देबै हम जे देबै खाय लागी। आँ देख अपने हाथे गुबुल गुबुल खा रहल छै, आ एको बेला हमरा जे पुछबो नहि केलकै जे केबी कि नहि केबी बौआ। आ बनेलकै अपने खाइ छै। एना कऽ लै छै ई खाना पर बैसल है, अखन कुछ बाजबै तऽ हमरे पर बाजत। हम अपने जे पलटि लै छी। देबी खाना पलट के तो हम के बना के बना देखिए ओना नहीं खेल कली। अहे छिपा से चांद के हम भांग दे सो दे सो दू टुकड़े कर दे हम। तोरा छोड़ देबो, तोरा दू टुकड़ी कऽ देबो कहते। तू हमरा जे मुँह लगेबी? ई कहली। तू आई अली आ तू आई एला के बाद दे। तू हमरा मारबे सौतन के बेटा, तू हमरा मारबे? ए, हमरा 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 मारबे? हमरा मार ले चका छी तू चकाई दे छियो। हां तोड़ देबो हाथ अगर ऊंचा आवाज में जे बोलबी तो। के तो के तो ई सौतन के बेटा हमरा पर हाथ उठा, हमरा पर हाथ उठेबे तू, तू तू हमरा पर हाथ उठेबे, हमरा पर हाथ उठेबे तू। मत की बुझै छी तू, की बुझै छी रे, तू की बुझै छी? हम्म? की बुझै छी? तोरा छोड़ देबो हम, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो हम। हम्म? तू कथी समझ लेली? कथी घी टीका मुसुर के चूल्ही में जरा दूं तोरा? तू कथी समझ लेली है? हाँ बहुत जोर खसवा नहीं। ये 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 हाय बुझता के तो हम नहीं देबो। बुझता अरे लैंटा बच्चा के अहाँ केना मारि रहल हन ये कि हम हम कह देली ना। बेदर्दी छी। बीच में नहीं बोलम, बोलाबे के चले जाओ यहाँ पर से। अब आई चाची ई काना पलट के त ई नहीं पलट के त हमू ने काज के जे पलट के। बुझता अरे नहीं खेला देबे त खा भाग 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 भाग। तू कथी बुझली? तू कथी बुझली? गटर के दे यो हुआ यो यो ना कैला कथि ला लग हाय हाय बस। मार देबै चाची, अगला मार देबै हम चल चल के। अच्छा छिनी के उठा के ल एले हन से नहीं जान कहू त। हम लाल याल चल लाल आई चंडलनी के तरह करे छी केहन अहाँ छी ये? अरे हम अपने जे काना पलट के हल्ला गुल्ला हो है। अच्छा हमरा मार लगिए। यो बौआ की कहलकै मगर ओ बौआ हमरा बेसी जे मिर्गी तिर्गी आबि गेलै की भौजी एकरा? औरत छी की औरत के झाड़ छी? हम औरत नहीं छी, भाग ओने भाग। बुझियो आखिर बात की भेलै जे एना सनकल है? मिर्गी उठ गेलै मिर्गी। कथी कहल? हाँ, हमरा मिर्गी उठ गेल है आ हम पागल हो छै पागल। पागल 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 भऽ गेल हन अहाँके। नाची में जाके फालती कऽ देबो तोला। ए रांची में तो हम तोरा अरे, अरे, तू जान ले लेबो, जान ले लेबो। जा जा ओ भैया ओ की कर रहल छ दुनू प्राणी आपस में? हम सोचे छलियै यह दिन के इंतजार कर छलियै कि जै दिन तू हमरा पर हाथ उठाबी हम ओही दिन तोर घर छोड़ के चल जेबो। भाग साला सब नहीं तो दिमाग खराब कर के रख। ए देखलिए चाची देखलिए अगर की हो रहल छै? बुझियो अये अच्छे एले हमरा मारे लगल। ए, आखिर बात की भेलै जे हम आबे घर में रहे वाला नहीं छो। ए खाली बात तऽ सुन की भेलै? चुप। अरे बात के भेलै? एक लबज नहीं बोल सकले है, एक लबज नहीं कि तू झूठ बोल के हमरा से शादी कर छे आ झूठा इंसान कभी हमरा आगू में बोल नहीं सके। झूठ हमरा तनको बर्दाश्त नहीं है। आ ये सब दिन के बेटा ये तो जानते अपना माय के खा गए, ये कभी हमर होए वाला नहीं। एहि के चलते हम- अरे अरे देखू भौजी अरे थॉमस पीस पर लागल घर। अते गुस्सा करबी तब हेतै। खबरदार कि बीच में कुछ बोलबे तो चीर देबो तोरा धके हम। देख अरे सुनू रुकू कनिया। ना यार, रुकू ना, किया ओते गुस्सा करऽ लगलियै? अरे बच्चा छै, धिया पुता छै, गलती भऽ गेल हेतै। ई बच्चा है एकर हम नौकर छियै, गरम गरम तप्पा तप्पा बना के देबै खाय ले। एको रत्ती ई हमरा हाथ उठतै? हद हमरा पार पर करने हाथ जाइ छी उठतै? अहाँ, हद पार करने जाइ छी। हाथ पार कर जाइ छी तऽ तू की करबी? हमरा कथी करबी? हमरा जे मन में होतै से करबै। आ ओहि लिए कहि देलियै खबरदार जे अभी से हमरा किछु बोलले आ हमरा पीछे अभी से कभी घुमले तऽ हुआं पर नहीं तोरा कुट्टी कुट्टी काट के धऽ देलियौ तऽ हमरो नाम घुसकी नहीं साला नहीं तनी। ठीक छै, जब तोरा एते गुमान छौ तऽ जो। कहू तऽ आइयो ई नाइटा बच्चा साथे लागै छै जेना आन बिरानो सब भी बदतर मारि पीट करै छलै आँय। अरे ई औरत छै कहू तऽ एको रत्ती एकरा ममता नहि जागै छै पता नहि। अरे जन्म नहि देलकै तऽ नहि देलकै, कम से कम एक औरत वाला तऽ ओकरा दर्द होबाक चाही। अरे कनि खाय लए की मंगलकै ई तऽ बुझियौ बौआ शुक्र छै जे हम बीच में आबि गेलियै, नहि तऽ पता नहि अहाँके बेटा के आइ की दशा करी ई तऽ भगवाने जानै छथिन। अरे केकरा समझाबै छै भौजी, गलती ओकर नहि, गलती भैया के छै जे एको बार नहि सोचलकै बाल बच्चा के बारे हमरा में। से बहुत बड़का गलती भऽ गेलै, बहुत बड़का गलती भऽ गेलै बेटा। बेटा रे, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै। अगर हम ओहि घरवाली के इलाज करेने रहितियै तो वो आइ जिंदा रहिता के, जिंदा रहिता के ई दिन नहीं देखा पड़ता के। चलू बौआ, आइ जे छै एकरो भी अपना गलती के एहसास भऽ गेलै बौआ। ठीक है भैया, चलै छी। हम जाइ छी, लेकिन एकटा बात जरूर कहब कि एहि बेटाके जे छै अहाँ नीक संस्कार, नीक ज्ञान दियौ, पढ़ाउ लिखाउ, ताकि अहाँके आगे जाकऽ इएह जे छै अहाँके सहारा बनत। जाइ छी हमसब। ठीक छै भौजी। चलू बौआ। बेटा, बाबू, बाबू, बेटा।